के दुखवा जाके केकरा भाई हो से भाई भाई छा के टेंशन में बुझाइ छा। हाँ भैया, कनी टेंशन में छियै, अबै छियौ कनी बादमे भेटबो। ए, भाई टेंशन में छा तऽ चल ने, हम अखनी ओनिये में जाइ छियै टेंशन के दुकान में। तऽ देबह? चल ओतऽ मारबो 2 पैक ने तऽ पूरे टेंशन उतरि जेतै आ दारू के नशा चढ़ि जेतै। दूर तऽ भऽ जेतै टेंशन नहि? भाय देख, तोरा कहियो टेंशन हुए तऽ हम साथ दै छी। ढौआ कौड़ी नहि है जेबमे, खर्च वर्च भऽ गेलै। ढौआ हम मंगलियै, कहलियै हम खर्च करब, हमरा पियै है, कहलियै नहि नहि सवाल नहि कर, हम छी ने तऽ तू कैसे भरि पी। मन पिएबो नहि? भरि मन तोरा टेंशन हम पूरा उतारि देबऽ। भरि मन चखनो? जे खेबऽ से खेबऽ, पूरा चल, अकेले नहि घोटाइत रहैया। केना दीदी, दीदी गए ए, अच्छा कौन? देखी ने कनिया ओंघरिया मारै छै, कुछो ने खाइ छै, ने पियै छै, ने पानिओ तक नहि पिलकै। देखी तऽ ओना में टेंशन दूर होता। रे भाई, कतनो समझाबै छी, समझाला नहि मानै छै। यानी सुन, तोरा इहे बात कहली हो जे रूपचनमा के घर वाले नहीं हो? हाँ। उहे सब खेल बेल उहे ओकरे हो, उहे करने हो। तऽ हम कथी करियै ओकरा रे बौआ? ओकरा कथी करबही? ओकरा ओहने छोड़ देबही? ओकरा जोरे हम लड़ाइ करऽ जाउ बौआ? तू लड़ाई केला करबे? बेटा जन्मैले छै, बेटा के कही। नहि रे बौआ, हम अपना बेटा के ओ बात सब हम नहि कहबौ। तू डराइ छै कैला? नहि रे बाबू, हमरा पुतहु के कहिए देलक, आ हमरा बेटा के कुछो भऽ जाय तऽ हम नहि जीबो रे बौआ। कुछो नहीं होते, हम छियौ ने। आइ खाली आगा कही बढ़ो छाड़ा के, उ छाड़ा देते ने लपड़ धपड़ तब अपने शांत होते उ। तोरा बुते शांत नहि होय वाला हौ से। गई, हमरा बुते नहीं होवे वाला है तब नहीं कहै छियौ तोरा। रे बौआ, हमरा तऽ बड डर लगैया, हमर बेटा बदमाश है, सीधे ओकरा की से की कऽ देती, हमरा बेटा के कह देत। कर दही हे, नहीं डरो, मारा दही, पीट दही, जे जे कर के कर दही, तू टेंशन नहीं ले। आ एखन जे बेटा के रोकबे तऽ सब जान से जेबे, खेप लेतौ उ जे बुझ। आइ तऽ कनिया के करलकौ, दोसर दिन तोरा करतौ, तेसर दिन ओकरा करतै। तू ही कही ना तऽ। हम तोरा कहली, हम केना कहिए? हमर बात नहि मानै छै, केकरो बात नहि मानै छै, तोहर बात मानतौ? तो ओकरा कहने छी से? हम सब कहैत रहै छियै ने, नजर लगा देलकै एकरा, कह देने ओ पतियेबे ने करै छै, कहै छै तोरा ओनाहिते नजरिया देलकै, ओकर ओकरा ओनाहिते कह देलकै, कुछो ना है। ए से बात हो ने? हाँ, हमर बात नहि करै छै, अभियो कहली तऽ भागि गेलैया। अच्छा ठीक है, हमरा भेटतै नहि तऽ हम कहबै, तू छोड़ि दी, हम अपने कहबै। हाँ, कह दिए भाई रे, कह दिए, तोहर बात मानतो। कनिया के बढ़िया जी का समझा कनी बुझा समझा दही ना। हम कथी समझैये? आँय कनिया, बढ़िया जी का रही, बुझला काना नहीं विशेष। अच्छा ले, हम जाइ छी, छाड़ा भेटतौ नहि तऽ कहि देबू। अरे बौआ। कथी? हमरा बेटा के कुछो नहीं होय के चाही। ए कुछो नहीं होतै, तू टेंशन लै छ। भगवान सबके बचैया है किशोरी जी, हे राम हे श्याम, केना हमरा पुतोह के भऽ गेल, हमर बेटा केना लड़ाई करऽ जेतै हे किशोरी। आंटी, ये आंटी, कतऽ छियै? ये कतऽ है? अहाँके घर वाला कहाँ गया? कैला बौआ, की काम हवे हमरा घर वाला से? कहू ना कतऽ है तऽ की काम है। बौआ कहू ना, कोन काम हमरा घर वाला से, के पठेलक? हमरा हमर बाबा पठेलकै। कैला? काम है तै ला। जब कभी नहीं है, पहले पता क के आओ काम कोन है, तब हम खोज के लाबि देब कतौ से। की कथी कहलियै? पहले काम कोन है से कहबी बाबा के, तब हम पता लगाबि कतऽ है हमर घर वाला। ए ठीक है। ठीक है, तब जा। ए बड़ प्यार रही हमरा लागी, जा। कनिका देर में आयब। अच्छा आबि आ पूछ लेब कोन काम है बाबा के। ई बच्चा तो बहुत भोला भला है, लेकिन ओकरा बाबा के हमरा घर वाला से कोन काम पड़ि गेलै, हमरा से नहीं सकै है तऽ। हमर पोती तऽ ओकरा घरे गेल है कह, ओ छौड़ा एतै तऽ सीधे कहबै रे, एना के दिन हो एना के राति हो, जे घरवाली के एना नजर हो। दोसर बच्चा के नुकसान करे हो। समझा ले, नहीं तो बढ़िया बात नहीं होतो। यदि बात नहीं बुझलकै हम अपना ढंग से ओकरा बात बुझेबै। बाबा कथी चल ले पोती ए का हेलो कहल किया कोन काम होबे पहिने कहू त पठा दे। से कहलको? हाँ। ओकरा कनिया बुझाइया ओकरा पता चलि गेल होतै जे कोनो बाते कह के लागी हमरा बजबैया हमरा घर वाला के। हमरा केकरो से ना होबे लेना देना, पहिने 10 रुपया लाब। अब ते जाइते थाकि गेली हम। देखबी दल दल देखबी अखने पचका दो जे कहि दे पैसे नहीं मंगवा, खाली पैसे पैसे 10 रुपया 5 रुपया 10 रुपया थोड़े ही पैसा गए। त कथी टांग नहीं दुखाई? हां टांग दुखाई कत दूर है के रूपचन मां के घर कम दूर है के दुइये 1 मिनट लगो। मीटर 1 मीटर दूर। दिमाग खराब नहीं कर, जो मतार मतार से पैसा मांगा हमरा नहीं खोचा दे कह दे छियो। कैला ना नहीं देबू। गेलिए मंगनिया मिया लाबा 10 रुपया पहिने गई। देखै छी देखै छी अर्जुन मां के। हम कथी देखी अर्जुन मां के? अर्जुन मां कनिया के नुकसान भ गेलै बच्चा। एना ओकरा काम जे करने रही त पैसा के दबा ते छोड़ दे, पैसा दीते तब नहीं दीती तोरा। ओते दिन से काम करे छो हो 5 रुपया नहीं देलो। कहाँ देलकी है? त कथी कर जाय छो? ओहो गई हे जो हमरा दिमाग नहीं हेला दिमाग खराब होय। बनलो काम के तो बिगाड़ दे छी, जे दिमाग में सोचने रहे छी से बिगाड़ दे छी तू। त अपने बिगड़ा बिछा पहिने 10 रुपया लगबा त हम कथु नहीं बिगाड़बो। हमरा जाय दे। गो my गई देखिए आ बुढ़वा से नहीं मांग लिया तो हमरा नाम नहीं छमकी। चुप न कनिया, पानियो पीला ना। नहीं कानू नहीं कानू, हे फेर होतै फेर भगवान दे जमा जे। अरे एते घर में टेंशन आवा आ तो दारू पी के ले आ। टेंशन नहीं था, दारू पिया दे सब टेंशन दूर कर दे। के पिया दे को कौन करी बात पिया दे को रे? रे गिरबो करत रे गिरबे एगो टेंशन आवा दूगो टेंशन कर रे यनिया। कथी कर सुन मामा का तू कहल कौआ त जो मामा बजल कुआ कतु कहतो जो बेटा जो। कते दारू पी लेलके भगवान। उठ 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 ना। मामा कहल को कोनो बात कहबै जो सुन क आ तब अइहे जो। अस्थिर से जो गिरिए ने वंगनाइए नहीं तब आबी। अस्थिर हुआ कनिया सब ठीक भा जाते। चुपा हे जे भगवान लगलो न से भगवान फेर देतो। चुप बेलपूत मर गेल अब कथी लगे ब्यालो हे मां। चुप चुप चलो कनका खा लिया आप पानी पी लिया। चलो तो हमरा से नहीं गोटा कुछो। चुप ना कते कनले छ हमरो बात नहीं निमन लागल छोड़ देलिए ओए नाइते। चलो चलो कनको खा लिया पानी पी लिया। चुप चुप सब ऐसे बढ़िया हमर जान ल ली हमरा बच्चा के बकैती। जे कल के तेकरो भगवान भला नहीं करते, ओकरा बेटा साई मर जाता है, घर में सब उसरन भ जाता है, ओइ करपुटी करीबा के। चला जय जय भैरव असुर दयामणि यनु गति गति माया जय जय भै कथी हमरा कह जल्दी हम सुन के जाए। है तो वन डे कनी हट कर ना दारू पी लेना छे। नहीं मामा दारू हम नहीं पी लियो। कथी पी लिया? क्वाइन मार देलिए एगो। ए देखिए सुन अब बढ़िया रहते तो बढ़िया जी का कह दियो हैं पी लेने छे। लाओ देखिए करनी धरनी क्या करो जब बुझल है के कर रूपचनमा घर वाली के बात की बुझली। तोरा घर वाली के जब पेट में बुआ चलो ओकर घर वाली कोख मार देन हो तो हो अफी केला करे छे। निक बात कहलियो सुने जी बोला ना आरो कौन कौन बात है। देखियो महिला जे है ना जे नजर के तेज है बुझले, जकरा पता कहे ओकरा कुछो नहीं कुछो हो ही के। बात की बुझली ताहि दुआरे तो अपना ढङ्गसँ समझबही है ने। हम समझा कऽ थाकि गेलियै, आब तू समझबही ओकरा जाकऽ। आब तोरा मारि कहो, पीट कहो, गारि पढ़ि कहो, जेना कहो तो समझबही। एहिके मतलब हमरा बच्चा के नुकसान कैने हुए है। हाँ रे, उहे करने हो नुकसान, बुझले? हम बुझि सुझि कऽ तोरा कहै छियौ। आई हो तऽ ओकर घर वाला केना हमरा अथी पियल किया? अरे उहे दारू पियल कुआ? दारू ने, क्वाइन क्वाइन। देखी देखी देखी, ओकरा दारू पीबै हौ आ ओकरा तोरा घर के जान ले हो जान। कैमरा एक्शन। कथी करऽ पड़तै तू कह न खाली। तोरा देह में दम हो तऽ मारि कऽ के फरिया ले, बुझले? मारि के कह? हाँ। ठीक है, तू गवाही में रहबो नहीं? हाँ, हम छी ने, हम तोरा पच्चे पच्चे छियौ, तू खाली आगा बढ़। ओ बाद में नहीं पलट जाए। ए हम कैला पलटम, जो उठा दे कनी। दू तोरी के। अच्छा ले, कते तहूँ पी लेने चढ़, उठ। उठावा ना। उहे पियल कुआ? हाँ। बिल उहे भरलक है पैसा? सब चीज हमरा बोतल में पानी उहे भरल किया। ले ले ले, उठ न रे भाई के ना कहीं के तहूँ जे नहीं मामा। जो- एंजॉय कर। जो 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 देखी रे रे रे, अखन कुछो नहीं करी है, बुझले? नशा उतर तो तब जाइ है। नशा नहीं हमरा लागल। रे रे, आना तोरे चोटिया आदत हो जे बुझ। देखी देखी देखी। लवली, लवली, कहीं चाबी लावता। कथी के चाबी? बाइक के आबै छी। गेतै या कर फुटा फेर पी काली तू दारू? आइ अपना से नहीं पीलियो, पिया देलकै है। के तोरा पिया देलको? झूठ ने बाज कर फुटा तू। झूठ नहीं बजू, लाना चाबी, लाना, दूसरे कोई पिया नहीं। के तब चाबी देबो, नाम बोल के पिया देलको तोरा? केकरा त हिम्मत है? गे अर्जुन के बच्चा नुकसान भऽ गेलै, बुझलियै? ओहि के खुशी में पीली है। ये खुशी में नहीं रे कोर फुट्टा, गम में पिए नहीं होतो, दुखी से पिए नहीं होतो, दुख खत्म कराला पिए नहीं होतो। अब जे बुझी, लेकिन हम तो खुशी से पीली है। हाँ, हमहूँ खुशी छी कि कोई बात नहीं, भने पी लेलिए ओकर दारू, ओकर खुशी हमरा नहीं देखल चाहिए बेसी के। क्या कर? हमरा गाँव में एगो हमर दुश्मन है, देख कर। नहीं देख सके, दोसर के केना देखबै? हाँ। तू हमरा देख खाली। मुँह न काना बीच में दुकान दै छी चाबी। चाबी लाना। ला लिए। ला, सारा घूमबै बाइक लगे, खसबै नहीं हम, ला डाले।